जनकपुर ढल्केवर सड़क खंड में पड़ऽ वाला क्षीरेश्वर नाथ नगरपालिका महेंद्र नगर अछि आ एहिठाम 4टा पुल छै बनल आ ई चारू पुल जे छै से बहुत काम से पहिने जे तीव्र गति में भऽ कऽ पहिनहि दऽ देने छै, कियाक तऽ कतेक ठेका के कोनो भी काज के जे छै से महीनो महीनो बीत जाइत अछि, लेकिन ई काज बहुत जल्दी जे छै से फास्ट में भेल छै। हम ई पुल के विषय में बात एहि लेल उठेलहुँ हेँ जे पाछा में अपने सब देख रहल छियै जे एकटा पुल पर आ रोडे पर जे छै से बाजार लागल गेल छै। एहि बाजार के कारण से काल्हि के डेट में बहुत बड़का क्षति भऽ सकैए, मानवीय क्षति भऽ सकैए। एहि पर कमती में संबंधित निकाय के आखिर ध्यान किया नहि जाइ छै? एहि जे वार्ड में पड़ै छै ओहि वार्ड के होना चाही, ओहिठाम के प्रहरी प्रशासन के होना चाही, ओहिठाम के नगरपालिका के होबऽ के चाही, लेकिन आइ के डेट में जे छै से किनको जे छै से ओहिठाम ध्यान नहि पुगि रहल छै। किसान सब आबि कऽ ओहिठाम तरकारी सब जे छै से बेचै छथिन। ओहिठाम अगर यदि अचानक में गाड़ी आबे तऽ ओहिठाम मानवीय क्षति भऽ सकैए। ओना जे अखन ई रोड में कतना हजार के संख्या में गाड़ी सब जाइ छै, लेकिन किनको एहि चीज पर जे छै देखै छी पहल नहि देख रहल छै। विशेष कऽ नगरपालिका के होबऽ के चाही। पहिने हुनका सबके 6 महीना पहिने हुनका सब संगे जे छै से 100 रुपया दिन के बट्टा लेल जाइ छलै, 70 रुपया बट्टा लेल जाइ छलै, लेकिन अखन बाजार के जे क्षेत्र छै ओहि क्षेत्र के में जे हुनका से कहब छै कि जे जे सुकुम्बासी छै हुनका सबके बैसा देने छै, दलित वर्ग के बैसा देने छै, लेकिन बाजार के क्षेत्र मारि कऽ हमसब आखिर जाब तऽ जाब कहाँ? ई बड़का जे छै से ई समस्या अहाँके देखऽ मे आयल छै। एतेक नीक महेंद्र नगर जखन आदमी अबै छै तऽ एकटा सुन्दर दृश्य हर हरियाली से भरल जे छै से लगै छै, लेकिन अखन ओकर अवस्था ओहि बाजार के कारण से ओहिठाम एकदम देखऽ मे जे छै से नहि नीक लगै छै, अदृश्य जे छै से लगै छै। तऽ एहि पर कमती में संबंधित निकाय के ध्यान पुगऽ के चाही। सब किछु अगर देखबै सबे अव्यवस्थित तरीका तऽ ओ अहाँके मधेशे प्रदेश में भेटत, आ ओ दूटा चीज अहाँके भेटत तऽ धनसे और महोत्तरी में। हरेक किछु में से एहिठाम सौंदर्यकरण ओहूठाम भेल छै, झंडा लागल गेल छै, बीच में अहाँके हर हरियाली सब देखऽ में आयत, गाछी वृक्षी देखायत, लेकिन ओहि साइड में जे छै से दुकान सब ओहि साइड में अहाँके बाजार लगा के जे छै से एकदम नहि नीक देखऽ वाला दृश्य जे छै से बना देने गेल छै। तऽ ओहिठाम के किसान सब की कहै छथिन, हुनका सबके किया बाजार आखिर जे छै से हाईवे में लगाबऽ पड़लै, जाहि दने आदमी मोटरसाइकिल गाड़ी चलबाक ठाम छै, हुनका सबके किया लगाबऽ पड़लै? तऽ हुनके सबके बात जहिना के तहिना सुनी। कतेक साल से एहिठाम तरकारी बेचै छी? आइए ने 60-70 बरिस हमरा भऽ गेल। एहिठाम अहाँ सब रोड छै मेन पुला पर हाईवे भेलै, एहि पर हाईवे पर अपने सब तरकारी किया बेचै छी? तऽ पहिने अथी भीतरी बेचै छलै, आ घटी बोमर से तया से रोड लागि गेलै ने तऽ हमर खदिया भऽ गेलै, ताहि चलते लागी रोडे पर बाजार लगे। भीतरी कए बेर बाजार लऽ जाय ला भेलै आ तब रोड पर लगा दी, जानि बुझि के रोड पर लगा दी। भीतर में किया नहीं लग जाइ छै? आब नहीं लगे है से आब जाने व्यापारी या जाने किसान, बल धक्के ने लगे, पुलिसो प्रशासन से दैये ठेल के तैयो नहीं जाइए, कहीं हम बेचब तऽ रोडे पर बेचब। व्यापारी सब? बाजार, हाँ, व्यापारी सब, किसान सब। हम अरुणा साह है हमर नाम। हमर देखियौ बाजार के ठाव नहीं भेला के कारण से आइ 10 बरिस से हम सब रोड में बाजार लगा रहल छी। हमरा सबके व्यवस्थित जगह किसान व्यापारी दाल चाउर चप्पल जूता सब कपड़ा लत्ता सब वाला के एहिमे व्यवस्थित। पहले हम सब बाजार एहिमे छलियै, तहिया ई घर नहि छलै, ई दोकान नहि छलै, ई सब नहि छलै, डायरे सब नहि छलै, तब ने बाजार अटलै। आब अखन तऽ सब कोइ देखियौ घर बना लेने है, अपन बात नहि कोइ कहै हैं, टॉयलेट बना लेने है, घर बना लेने है, तऽ सब हमरा सबके यही ला सुनू ना, तऽ हमरा सबके एहिमे ठाव देबै, सब कोइ के गोलिया के दू, तब हम सब बाजार कऽ के तब हम सब आइए अखन के तब तखन हम सब भीतर चलि जाए। हमरा मानता है कि रोड में हमरा बाजार लगाए नहीं, हमहूँ कहै छी रोड में बाजार नहीं लगेबै, हमरो सबके ठाव दू ना, सब कोइ किसान मजदूर गरीब गरीब दालि चाउर लत्ता कपड़ा सब वाला के एहिमे व्यवस्थित भऽ जाए, हमरा सबके ठाव दऽ दू, हम सब अपन जे ठाव दऽ देबै अहाँ सब ते हम सब बाजार लगा। अखन अहाँ सब संगे पैसा नहीं लै छै? नहीं। नहीं ला लागल ठीका। नहि, हमरा सब सब ठीका न है लागल। अभी ठीका जय बुझलियै मन ने, मन परदरी सब अथी बेचै। सँ ई कातिक सँ बाजार नहि लगै। बाजारे भीतरी के पहिने लै छल। ठमन बाजार कातिक सँ नहि लगै। अब इसे बाजार जगह दो, हम सब भीतरी और बाजार लगेबी, ये बात अहाँ सबके नगर पालिका अखन बाजार के ठाउँ नहि देने छै? नहीं देने ठाउँ नहीं। तऽ बाजार दिन का मात्र लगै छै कि अन्य दिन छै? नहीं, मात्र बाजार दिन का। आ अहाँ सबके अखन ठाउँ नहि छै देने? नहीं। नगर पालिका मे कहो नहि जाइ छै? नहीं, कहाँ कहीं गेलियै, के सब गेल रहे, हम नहीं गेल रही। नगर पालिका में गेलियै तऽ कुछो आइ उपाय नहि भेलै। अहाँ सबके अखन तरकारी के कते दिन से एहिठाम लगबै छियै? ई सब बहुत दिन से बिकाय तरकारी जमाना के तब बाजार है। अखन समस्या कथी है? सब व्यापारी कहै छै रोडे पर लगाए, किसान कहै छै रोडे पर लगाए, मिस्त्री जाबे नहि करे। अटबे नहीं करे। उन सब में फर बन गेलै, चदरा सब धऽ देले है। भारत के रहने वाले हैं, नेपाल में है। यहाँ दिक्कत है, ये ब्रिज के ऊपर जो बाजार लगा है ये सरासर नाइंसाफी है। बाजार मतलब बाहर लगाना चाहिए, रोड से नहीं। हमर नाम भऽ गेल राजेंद्र शाह है। हम व्यापार से जुड़ल लोग छी, किराना व्यापारी छी। यह बाजारके जगह जे है ने से बहुत बढ़िआँ बना दे, टस पुस लगा चदरा वाला अथी सब बना देने है, लेकिन व्यापारी सब जबरदस्ती आबि कऽ बैठ जाइ है। ऐसे 10 दिन पहिने, 2-3 बाजार पहिले सबके पुलिस आयल रहै तऽ हटा देने रहै सबके। ओकरा लगलै बाजार आ फेर रसे रसे एम्हरे चलि गेलै। एहिसँ कतेक दिक्कत, कतेक जोखिमपूर्ण छै? अब जोखिम कथी करै, बात बुझबे नहि करै किसान वर्ग लोकके। सब कते पुलिस से हटल, पुलिस से कते बुझै है कि बाजार के जगह खाली करौती तब ने बाजार। बाजार के जगह खाली ठीक है, बैठ जाइ है पुलिस से आबि कऽ, कते दिन हटबो भगाबो। ओकरा सबके नहि उजारऽ चाही ने। रहले ककरो बिगाड़ै छलै, कहियो ककरो अथी करै छलियै, ओकरा उजाड़ि कऽ तऽ आरो मतलब विकराल कऽ लेलकै समस्याके ने। कथी के उजाड़ि देलकै? घर सब उजाड़ि, कुटुम्बासी गरीब आदमी सबके उजाड़ि कऽ हटा देलकै। मानू कते पुरखो पुरखा सब बसल छलैया आ झूठेके ओकरा उजाड़ि कऽ कथी भेलै कहू ने? कोनो फायदा भेलै? कोनो सरकारी दस्तक बैठतै कहू तऽ? बैठतै तऽ बैठा दौ, से बात है। अब जोखिमपूर्ण बाजार है तऽ कथी करबै? तऽ लगा ही पड़तै बाजार, ठाव तऽ ओहने है। तो कते लेबै से बात। ये बात है। गरीब आदमी इहो रोटो बाट पर नहि उपजा के खतै, नहि सादा बेचतै तऽ केना गुजर? भूखे मरतै घरमे। नया सरकार भेलै, सबके पेट नहि निकालियै। आब कौआ ने अथी घरे द्वार उजाड़ि दै छै। घर जकर सरकारी घरे तऽ उजरबे करतै। तऽ सरकारी उजाड़ि देतै। जे हाट बाजार के घर जेकरा उजाड़ू, जे रोटरी बाजार ना उजाड़ू, ओकरा तऽ दो रोटरी बाजार। करो तऽ तऽ सब दिन देतै ना। सड़क पर बाजार लगबे करतै, केना बना करतै? देतै, रोटरी कऽ देतै। हमे जे जगह के छलै से उजाड़ि कऽ दो, आ ककरो लगेतै पैसा बाजार। लगेली तऽ इहो सब नहि बनबै छै तऽ केना होतै से पहिले कहू। के जगह देबै बहिन तऽ हमहूँ आर बाजारमे बेचबै, आ जगह नहि तऽ समस्या छै जे बेचबे करबै। जनता भूखल नहि रहतै। आइ कहते बोलो जनता के, बोलो भूखल रहो। जब दो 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 3 दिन बाजार में तरकारी 10-10 हजार के सड़ि गेलै। सरकार देतै कि हो हल्ला केलकै से देतै? से पुराना बाजार पहिले भीतर छलै आ ओ धीरे धीरे बाजार भरैत गेलै। सुकुम्बासी सबके दोसर दोसर बस्ती लगबैत गेलै एक एक स्थानीय सब, तऽ बाजार ऑटोमेटिक जे है से रोड पर चलि आयल। अखुने बाजार खाली कऽ देतै तऽ ई तरकारी बाजार चलि जेतै भीतर। एहि रोड जतैये चलि जेतै रोड पे। कोइ किसानके दिक्कत है एहिमे? किसान अखुनियो जस्ट गवर्नमेंट खाली करबो चाहे एक स्थानीय सरकार खाली करबो, खाली करा देतै तऽ तरकारी बाजार पर चलि जेतै भीतर। अब धरी नहीं दे किसान सबके, से बात है। वो तो भीतर में चल जाते। किसान व्यापारी तो एक जगह नंग मासू के संबंध है अब, बुझलिए ना? तो ताहि दुआरे जे है से अखनियो खाली करते तऽ भीतर चलि जाते। अपने तो किसानो दिक्कते से ये बेच रहल है। सुनलहुँ, हुनका सबके कहब छनि जे हमरा सबके अगर नहि देत तऽ हमसब आखिर कहाँ जाब? हमरा सबके जाहिठाम बाजार वाला ठाउँ छल, ओहि ठाउँ पर आबि कऽ दोसर आदमी के बैसा देने, हमरा सबके बाजार वाला ठाउँए मारि देने। अगर कनि ठाउँ छै, ओहिके भरऽ के ठाउँ नहि छै बना देने। ओहिके कारणसँ हमसब अपन जान के जोखिम में राखि कऽ एहिठाम जे छै से हमसब बेचै छी। आखिर जायब कहाँ? जब तक अगर ठाउँ नहि देत तऽ हमसब एहि प्रकार जे छै से रोडे पर जे छै से बाजार लगाबऽ के प्रयास करब। सोम शुक्र के ओहिठाम बाजार लगै छै, ओहिके कारणसँ विभिन्न ठामसँ गाड़ी सब अबै छै, कते बेर जाम में जे छै से पड़ि जाइ छै, लेकिन एहि पर किनको जे छै से ध्यान नहि पुगै छै। प्रशासन सब एकदम पूर्ण रूपसँ जे छै से मौन भऽ जाइ छै। एहिपर कमतीमे नगरपालिका लगेमे छै, हुनका कमतीमे ध्यान पुगबाक चाही। हुनका सबके कहाँ व्यवस्थित करथिन, आखिर कहाँ रखथिन? लेकिन अखन हुनका सबके एकेटा चीज चलि रहल छै कि आखिर हमरा सबके जे एतेक भऽ रहल यऽ एहिमे बालेन सरकार कऽ रहल छै। तऽ बालेने सरकारसँ ओ सब सेहो मांग रखै छथिन कि कमतीमे हमरा सबके व्यवस्थित होबऽ के चाही, ठाउँ हमरा सबके देबऽ के चाही। किसान आखिर जेतै तऽ जेतै का? हमरा सबके तरकारी सब जे छै से हजारो हजार के तरकारी सब हमरा सबके सड़ि गेल कए दिन बाजार बंद भेला के कारणसँ। तऽ वएह समस्या जे छै से जनकपुरो में देखा पड़लै, वएह समस्या अखन महेंद्रनगर में सेहो देखा पड़लै। आखिर अहाँ सब सरकार वाला छी कहाँ? एतेक समस्या में अगर मतलब स्थानीय होइ अथवा किसान सब होइ, हुनका सबके समस्या कमती में समय पर जे छै से मतलब समाधान होबऽ के चाही, ना कि बड़का बड़का बात अहाँ सब करै छी। काल्हि के डेट में कुछ भी ओहिठाम भऽ सकैए, जाहि तरीका से हाईवे में ई तरकारी बेचै छथिन। तऽ आगामी दिन में कमती में हिनका सबके ठाउँ पाबै, नीक ठाउँ पर ई सब बाजार व्यवस्थापन करथुन। अखन के लेल जे छै टीवी टुडे से हम विदा लेब। नमस्कार।